आयो यो सुतले छी अखन तक। भरि दिना काम करै छियै तऽ सुतबै नहि तऽ की करबै? कथी कहले छलियो अहाँके? की कहलियै? अहाँ कहले छलियो ने पैसा देबो, आ रक्षाबंधन छी, कखन पैसा नहि जेबै? जेबै ने, बेरो बिहान हेतै तब ने, मालिको उठतै तब ने जेबै। हम सुतल रहब तऽ अहूँ हमर लाटे लाटे सुतल रहू। तऽ अकेले हम सुतल रहबै? हम सुतल रहबै कि अहाँ सुतल रहबै? अहाँ पैसा आनि के देबै, हम जेबै नैहरा। आँय, नया राखी किनै लए पड़तै। एक 10 रुपया 20 रुपया वाला नहि, राखी बंधन हम बान्हबै भाइके, बुझलियै? पैसा आनि दियौ हमरा। कहै छै जेहने हवा बहै छै ओहने कपड़ा पिन्हना छै। हम छियै गरीब, अहाँ कहबै एते फैसिलिटी करबै तऽ हेतै? हम ओ सब कुछो नहि जानै छियै, हमरा पैसा आनि के दू, हम जेबै नैहरा। तऽ ठीके छै, जाइ छियै मालिकसँ हम एक दिनके एडवांसे लए लेबै। तऽ जाउ, जे करैके यऽ करू। हँ, लिअ तऽ आ हम जाउ। पैसा नहि लऽ के जेबै तऽ मुँह नहि देखायब हमरा से कहि नहि दै नहि छियै। पैसा लए के जेबै। हँ। जाउ। पैसा लए के जेबै। सुतल रहै घर नाम इंसान है। तहन जाइ छियै, हबर हबर काम करि लेबै आ सबेरे सकाल जेबै तब ने भैयाके राखी बान्हबै। आइ तऽ हम बड़ खुश। नमस्कार मालिक। नमस्कार, नमस्कार। कहलहुँ मालिक से काल्हि खुना की कहै छै, हमर कनिआँ जेतै रखा राखी बान्है लए, तऽ हमरा पैसा कनि बेसी दिअ पड़त। तऽ काल्हि काम पे ने? हँ मालिक, कनिआँ ने जेतै राखी बान्है लए, हम अयबै काम करै लए, हमरा पैसा चाही। आ अजुको पैसा दिअ पड़त आ एक दिनाके बेसी पैसा दिअ पड़त। आब ओतऽ ओ ढेंग राखल छै ने, ओ ढेंग सबटा फाड़ि दह आ तब कतहु जे आइ ओ सबटा खतम करऽ पड़तऽ। तऽ पैसा हमरा दए देना मालिक, हम काटि कुटि कऽ ओकरा की कहै छै, हम अथी करि कऽ चलि जेबै। हँ, तऽ पैसा चलि आयल है। भए जेतौ ने? मालिक, एकटा आओर दियौ ने, 10 टका 20 टका अपनो संगमे राखबै, सबटा तऽ कनिए लेबै। हँ मालिक, ओ सबटा लकड़ीके हम चीर देबै। नहि बिसरि कऽ ओ सबटा फाड़ि दिअ। हेतै मालिक, हेतै, अहाँ चिन्ता नहि लिअ। सबटा जरनाके फाड़ि कऽ। मालिक तऽ नीको छै, मालिक खरापो छै, की करबै? जाइ छियै मालिकके घर पर राखि देबै। आब कनिया खुश भए जेतै, आब पैसा भए गेलै। एकटा छोड़ा भोरे जे गेलै हँ, कतऽ छै नहि छै, कि काम करै छै कि बैठल छै, कि ताश खेलै छै, कि लफुआगिरी करै छै, कोनो थाह नहि। एकटा घरमे सँ निकलै नहि छै, सब काम ओहिना पड़ल छै। नहिरा बाली सब हमरा आरके नहिरा ससुरा रहै, बाप रे बाप। ए कहाँ निकलल घरसँ हे? घर सुहबी करै छी अहाँके। ए तोरा लिए राज काज छै घरमे की नहि छै? सब काम काज तऽ करिए देले छी। खूब केना छै काम गई, खूब करै छै। कतऽ गेलै छोड़ा? कते जायत, गेलियै मालिक लगन पैसा आनै लए। हम तैयार भए कऽ पैसा? बैठल छी। हँ। पैसा की हेतै? जेबै नहि राखी बान्है लए? राखी बान्है लए? बड़ी शानसँ बजै छै ने। हँ तऽ की, हमरा साल से आरके नहि बजै? नहिरा नहि रहै, एहिना करै छलियै तोरे आर जकाँ? ओते हम कुछो नहि जानै छी। सब काम काज करके राखि देले छी, अहाँ खाना बना लेब आ खा लेब, आराम से रहब। अपना सब खाना बना लेबा आ तू एहि घरके कथी महारानी छी? हम खेबे ने करबै घरमे तऽ हम कैले बनाउ? हम खेबो ओते। ए तू नहिरा बल पर चीज जाब तऽ नहिरा खा। हँ, नहिरा मे खेबै। कहलकै बनाय नहिरा मे भोज छल आ जी मे भरोस छल नहिरा बाली। जखन तखन हर हर खटखट नहि करू जाइत खिना, से कहि दै छियै। के नहि जहाँ हम लहरा के नाम लै छी तऽ मलकाय। अहाँके अथी ब्लड प्रेशर हाई आ भऽ एते जाइए। काम के करतो घरमे? अहाँ की नहिरा करबै? जेबै? हम नहि नहिरा जेबै। जेबै, एक महीना लगा देबी नहिरेमे आ एना हम नौकरनी छौ, खटैत रहबो राजकाज। करियो के नहि खाइ लए सकै छियै? नहि सकै छी। नहि सकै छियै तऽ नहि सकै छियै। नहि जाना हेतौ नहिरा। एक साल में एक ओ दिन नहिरा रक्षाबंधन जेबै आ आबै। 5000 टका खर्चा करे ला एते मिठाई लाबे हेते ई लाबे ओ लाबे सौ तऽ नैहरामे जरल। एक साल में एक दाबी आवे है रक्षाबंधन, या वहाँ हम नहीं जाऊ बांधे ले। कथी नहीं, सकै छियै? नैहरा जाबे ने नैहरा वाली तऽ एकटा साजा साड़ी ब्लाउज सेटे राखि दे हमरो बेटी लए, हमरो बेटी आबैत हेतै ने। हम अपन साजा साड़ी ब्लाउज कैले दियौ अहाँके बेटीके? अतबो औकात नहीं है कीन के देब। हमरा कहै छियै जे नहि जाउ नैहरा, आँय पैसा 4-5 हजार खतम भए जायत। तऽ अहाँके किनैके शौक नहि यऽ? कीन के दियौ अपन बेटीके। नहीं, शौक नहि छै तऽ तोरा हम आइए हम बापसँ भेंट कए देबौ। हमरा से तू ओना नहि बुझि लही। फुलकाव से कहि दै छियै। शौक के बात के फुलकी तू मारै के लेली गे? सकरता नहि छौ, सकरता नहि छै। घरमे साड़ी छै, किनै लए जेबै? नहि देब हम अपन साड़ी, जाउ जे करैके यऽ करू। अबै हमर घरवला तऽ हम जायब नैहरा। ए घरवला टका लए कऽ तू नैहरा जेबही? हँ जेबै ने तऽ की करबै हम? आ तैयार जाबे भए कऽ- नैहरा जेबही जेबही ताबे हमरा बेटी लए साड़ी आ साया ब्लाउज नहि निकालि कऽ राखि देबही? राखि जे देब। अंगनामे हर बात हेतै तऽ हेतै। हर हर खटखट देखा दै करू छौ। अहाँ से कहि दै छियै। जहाँ जाइ लए रहिरा लागै छियै तहाँ ई बुढ़िया हर हर खटखट करे लागि जाइ छै घरमे, हर हर खटखट। तऽ हम तऽ जाइए के रहब। खसो एकटा झोलो नहि भेटै छै। ई बुढ़िया जे के अथी छियै, जते जाइ है तते हराइए नहि आबै है। की करबै, अखन तक नहि मर्दा एलै, अखन तक नहि। आँय एतै तऽ जेबै बाजारेमे कीन लेबै, सेबो किनबै, नाशपाती किनबै, केरा किनबै, मिठाइ किनबै। डहनी बुढ़िया जे देखतै ने तऽ फेर बोलतै, जते सामान लए जाइ छियै ये कीनके लए कऽ जाउ, नहि तऽ की करू, ओने बाजारेमे किनबै। ये चलि गेलियै? हँ चलि एलियै। बाप मालिक तऽ तते मोटका ढेंग देखा देने रहै ने काटै लए, पसीना पसीना भए गेलै। तते मोटका ढेंग देखा देने रहै मालिक, बुझलियै ने? आइयो अहाँके कहले छलियै हमरा पैसा लए के आओ ले, अहाँ तऽ पैसा लए के नहि एलियै। पैसा लए के एलियै ने। अहाँ कहबै पैसा लए के नहि अबै, रहैके छै हमरा तऽ घरमे। दू ने। नहि छै। पैसा कतेक देलक यौ? एक दिनके बेसिए कहलको पैसा दऽ देलकै। ई रह दियौ, ई माँके दऽ देबै जा लगबै। मायके नहि दियौ, दियौ ओते रहू भाड़ा। ना। भाड़ा तऽ की, अहूँ चलू, बुझलियै? अहाँ भाड़ा लेलियै ने, अहाँ चलि जाउ, हमरो बहिन एतै ने। अरे सुनू, एगो बात कहि दै छी हम अहाँके। अहाँ गाड़ी पर चढ़ि कऽ चलि जाउ। गाड़ीमे हम नहि जायब। गाड़ी हमरा लागैए गर्मी लागैए बहुते, बुझलियै? बोकरैते बोकरैते जायब हम। लोक हम कहू ओना तऽ की नहि जाइ कहतै छी। से पहिले कहू तऽ। हमर कुछो बहिन नहि। एतै तऽ ओहिना रहतै। अरे एकेटा सुनू, भए छै हम। अहाँके साइकिल यऽ ने? साइकिल लए कऽ चलू। कुछो नहि लेबै, बाजारेमे सब सामान उर लेबै। चलू, फल फूल। की कहतै माइयो, की कहतै नहि कहतै? चलू ने, साइकिल लियौ ने, चलू ने, निकलू ने। फेर बुढ़िया देखत तऽ हर हर खटखट करत। तऽ माँ से पूछऽ पड़तै ने। पहिले माँ से पुछबै ये तऽ कोनो कते जाइ छियै? नैहरे जाइ छियै ने राखी तऽ बान्है राखी लए? अहाँ बान्हबै तऽ हमही बान्हबै राखी। तऽ चलू ने, अहाँ लेके जेबै ने यौ? असगरे जाउ, की कहतै हमरा भैया आओर के जे मेजबान नहि एलौ? कई दिन भाइये के चलाबै लए ना। नहि, चलू। बुझलियै, हमर बहिन के आबऽ दियौ, बुझलियै? तब राखी बान्हि देतै तब से जेबै। अहाँ बोलू ने, बहिन बहिन करै छियै। हमर भैया भुखले हैत, हम भुखले छियै। चलू, हमर हमर के बान्हबै। हमर बहिन भुखले नहि हेतै। तऽ अहाँ बहिन के अखन तक काल्हि नहि आयल यऽ? आँय, काल्हि जेना नहि आयल अहाँके यऽ? समस्या हेतै ने ओकरो समस्या हेतै हम ने। ओते समस्या समस्या नहि बुझै छियै। चलू, निकलू। साइकिल कतऽ यऽ? कतऽ रखले छियै? अरे हे, कतऽ जाइ छी? कतऽ मौगी पकड़ना जाइ छौ तोरा रे? ना कहै छै हमरा ओतऽ पुगा देल, राखा राखी बान्है लए जाइ छै। आ हमर जे बेटी आबै छै तऽ तोहर बहिन जे आबै छै, ओ ककरा बान्हतै? हँ ये तऽ ओकरा कहियो ने, हम घुरि कऽ तुरते चलि जेबौ। नहि। आ ओकरा जेतै कहै छै- अपने जेतै असगर, बड़ ओकरा नैहरा बस बाली छै। लागै छै, उल्टी होइ छै, कहै छै साइकिले से पहुँचा देलक। उल्टी वाली के तऽ नहि जो उल्टी पुल्टी होइ छौ तऽ। कैले नहि जाउ, चलू। अहाँके बहिन एलो नहि यऽ। मरे आबै दे दे छौड़ी। फोन केलकै हमरा माय के, निकलि गेल छै सौ घर किनबै से। तब ने चलू चलू करैत रहै आब छै। ओकरा ले आबै छै धिया सब लए कऽ। पुता छै, सब सबटा के नहि गौर दरवाजा लगेतै मे। तब ने एतै हमरो बेटी। तऽ दरवाजामे रखले रहै। तऽ जो ने, चमकै छौ तऽ जो चमक आगल। जेबे करबै। अहाँ बेसी टपर टपर मुँह नहि करू। लोल ए हमरा मुँह लगल अथी करबै तऽ कहले छलै। डरते रहबो, डरते रहबो। थुथना झाड़ि देबो, हमे झाड़िए देबो थुथना कार के। आयौ, सुनै छियै? यौ। बाप रे, चमक के ये घर, चमक के ओहि घर, जेना ई आटा सब नहरा जाइ छै हमरा आरके नहरे। ओहि घर, ओहि घर दोगबै। चमकै छै। खोजैत रहै छियै। जाउ, लेके आउ। घरमे बता ओछानीमे रखल जायत। जेना ओ लग चिन्हका छै, तू सिखा दै छी ओकरा। अहाँके बेटाके कुछो सुझाइया? नहि नहि, कुछो नहि। हमर बेटा अनहर छै, तोही टा मिलल देखै ना? छी। हँ मिललै। चलू, चलू ने। सब रक्षाबंधन बान्हि लेले तऽ सब भाय बहिन। आँय, हम कहिया बान्हबै, नहि बान्हबै? आ ओकर बहिन नहि बान्हतै जे आशामे हेतै। अहाँके बेटी के कारण से तऽ इतना लेट भए गेलै, 11 बजि गेलै। फुल आँय? पेंटो भेटलै। तोरा तऽ राजका तऽ छुटिए ने छौ, हमरा बेटी के फुल मुल्कक पेंटो नहि काम छै। भेटलैए, ओहो ने खींच देने रहै एक रत्ती। सियल रहै कनि, ओतऽ कोन पर ओकरा कहलक जे सी देलक ये तऽ पिन कऽ ओहो जाइ ने छौ। सी देलकै। लोगो देखतौ पेड़ामे की कहतौ, केना ये केना जर लगुआ रह पेंट नहि लगाबै, बेमार ओहिना या। जेबै। अहीं खींच देने छै पेंटके, अहाँके तऽ अपने नहरा पड़ैए। गोर लागै छियौ। कहू नीके रह। अखनी छुट्टी भेलो तोरा, बड़ राजकाज भए गेलो। नीके रहू, नीके रहू। घरमे काम छलै तै करबै। हे। कथी? दिया चलि राखी बन्हा लै छियै आ ओते फटाफट हम कऽ। नहि बुझै छियै, बुझलियै ने? चलू निकलू। भौजी रुक ने एक छिन, राखी बान्हि दै छियै तब लए जाइए। एक खेला पर लगबै अहाँ छै, बेसी खेला बाजू नहि बाजू। सका दै छियै आँय, और तऽ अहाँके कारण से हमरा इतना लेट भऽ गेलै। कते अथी घर मे घोसिया भेल छियै बाप रे, मर्दा लेट संगे। भए गेलो तऽ आब तोरा तऽ काम छलै भौजी घर पर तऽ भए तब अहाँके टीना काम बिदोर रहै, चलि जेतौ। चलू। कते जा कते जेबही तऽ। बेसी बुझू नहि, छोड़ू। निकाल लगे बान्ह न। अरे कतऽ जाइ छी? हे न या तऽ हे न, हे न या छौरी एलै सब बैठ गेल। भैया। मम्मी जा जा कहतै सएह सएह हेतै। हे न या न। चलू साइकिल। भौजी रुक न। अहाँ तऽ छोड़ू, हटा तऽ रुकू रुकू करै छै। मम्मी। काल्हि रुकू। देखली कहै छी भाय, हँ लेलकै मौगी गेलै, तू स्थिर रह। गेलै ओकरा चौक पर भरसँ चढ़ा कऽ गाड़ी पर तब एतै, तबे बान्हिऽ तू संतोष कर। चल, तू झखै छी कथी लए? एतै ओकरा दए कऽ। चलू ने जल्दी जल्दी। जाइ छियै, निकालबो करबै साइकिल तब ने। अहाँके डेगो नहि उठैया। देखी। निकले तू ना। हाँ। पहिले निकलैए ने दे है, साइकिले निकालै लए भागल जाइ है। ठीक यऽ ने हवा? हूँ, ठीके छै। चलू। बहिन हमर आयल छै, बान्हि लेतै। कते काला लगतियै? अहाँ निकलब आइ कि मुँह लगेबै हमर? मुँहे लागल हर वक्त बाजैत रहै, एकोटा बात नहि हमर चलऽ दी। थाकि गेलियै साइकिल हाँके। कहाँ अखन हम आयल रहती बस से तऽ अखन लड़िते आयल रहती हम गाम। हम चलते एलियै ने। चलिते आबि छी, जकरा भीड़ पड़ै छै तकरा। कथी भीड़ पड़ै छै? चलू, चलि एलियै हम नानी हाथ से बड़ा भैया अपना लेट भऽ गेलै। ओतनो दूरा नहि चलि सकै छियै। साइकिल लगा के आउ, बुझलियै? हमर कोन काम छै, हम जाइ छियै। कथी जेबै अहाँ? चलू ने, देखब अहाँके छाती फाटि जायत हमर भैया आओरके जे पैसा देत तऽ, बुझलियै? चलू ने, लगाउ ने। लागि गेल। चलू ने, एते लेट भऽ गेलै। अहाँके तऽ डेग नहि उठैत रहैए अहाँके लिए। जल्दी जल्दी चलू ने, कते लेट भऽ गेलै। भैया, हाँ भैया। हाँ, आ भौजी कतऽ छ? ले खा लेने रहितियै। खा लेले रहते, एकर चलते लेट भेलै, देखै नहि छियै? ले या या या। कोढ़ी के वजह से लेट। छोड़ दे, लड़ाई नहीं कर, या बैठ, छोड़ दे। आ भौजी सब कतऽ गेल? गेलो ये ओहो सब राखी राखी बान्ह बान्हे। चलि गेलो, हमही टा रहि गेल रहियै। ए, बैठो ने, चलो ओहिमे चौकी में बैठ। या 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 केना बैठ जाइ छी ने, केना केना के सब चीज से फेंक फाँक के राखि देने छलै टांगो ओहो कटि जेतै। आ भागि गेलै। जेहने संस्कार रहतै तेहने बहिनोके सिखेतै की एतौ तऽ तहिना देखै छी। देखी ने की सब बोलै छौ। कथी बजै छै? ना वएह करै छियै हमर अहाँ बेसी ले बेइज्जत बैठ नहि ले करब। बैठ ले ले, लड़ाई नहीं कर, तोरा के एलही तऽ ले बैठ। बैठल ने भैया। तोरा के बैठ नहि एलही, बड़ी दूर से थाकल हेबी, बैठ। हम तऽ राखी बान्है लए एलियै, बैठे लए थोड़ी एलियै। बैठो न हो भैया। भोर से जे छै से भुखले छलियै, 10 मिनट और रहि जेतै, तोरा के रेस्ट कर ले ने, कनि आराम कर ले ने। 10 12 यौ बजि बना लिअ ने जल्दी कनिया के, हमरा कनिया के भूख लागल छै, भूख से भूखेले गेल छै। तऽ छोड़ि देली कि नहि एते औकाल छलै तऽ? भैया था तऽ छेबे करल छै कि हमरा गाड़ी लागै छै, ताहि दुआरे साइकिले मे एलियै। कहती हमरा फोन करती, हमही चलि जैतियै लाबै लए। नहि, बैठ बैठ। जाओ भैया। बड़का भैया। बेटा। बैठ। कहलकै कते पैसा देतै ई देख लेबै ने हम। बैठो ने। बना दै अतऽ छियै। आब। आब कते पैसा दै छै देखबै ने। यौ। पैसा। अहाँ की करै छै? अहूँ बैठू ने ओहि कतऽ। कहलियै ने पैसा, तू जेबी वाला पेंटो ने पिन्हा देलियै तऽ पैसा राखऽ पड़तै ने। कोन पैसा राखै छै? कहलियै ने हमर भैया मुल्क दे, चलू आँखि छाती फाटि जा। हाँ, ओ दिया करत बेसी बेच करू। भैया अते बैठो ना, दऽ कलाई दऽ भैया। पहिले भैया के बांधि दे ना। दो आओ भैया, हमरा ले कथी कीन के रखले छ? कि पैसे देबह? पैसे दे देतो। पैसे देबह? हाँ, अपने जिहा तऽ कीन लिअ। हेतौ ना? ठीक छै। खा ने हो, अब दूर से एलियै कते जेबै अथी और करै लए, ओना बाजि दै छै। लाल और दै छै बुझली ने, बेसी पैसा नहि दिअ बुझली ने। कते उदुर फुसुर करै छ भैया। नहि, ओहिना कहलियै। दुनू भाई के एके रंग बान्हि दै छै। हम छोट छै तऽ हमरा दोसर बान्हि दी, दोसर रंग के तऽ हेतियै ने। एके रंग बान्हि दै छी, बदला बदला क्या लेतै ओ बादमे। हाथ से बदला नहीं छै भैया, और अथी के चाचा और के बेटा और के बांधबै। ओहो सबके ओ सबके अदला बान्हि दिअ हमरा। हमरा बहन से बान्हो न देलकै, अपना भाय ला फरमाइश वाला राखी सब किनलकै। हाँ तऽ किनबै नहि। लाउ। हमर गिफ्ट दे। ओहिमे दियौ ने भाईजी। आ ओहिमे देलियै। ई कथी छियै भैया हो? बाद मे दए देबो, ताबे ई ले ना, ताबे ई राखि ले ना, जा लागिए तऽ देबो। अखनी संगमे आयल छौ, बेइज्जत करतौ, तूहो नहि बुझै छी, तू बहिन छी ना। आओ भैया, ओने गुरु दस दस से टका के दै छ तऽ हम पूरा बड़ाई करके आयल छी अपन ससुरा में। हजार हजार टका के देलकै, तब राखि ले ने ई दस दस टका ताबे। तऽ एहिके कथी एतै? 10 टका के बिस्कुटो नहि एतै। एगो 10 तोरा रुपया वाला बिस्कुट 15 रुपया में भाड़ो दै छै। भाड़ो के खातिर देबो तऽ तोरा गाड़िए लागै छौ, साइकिले भने चलि जिया। आहो भैया, तू झूठ बोलै छ। नहि बोलै छियै। हमरा लागि 10,000 वाला साड़ी राखने लेबै ने किन के? राखने तऽ छलियै, आ ताला मारि के चलि गेलौ तोहर भाभी। ताला मारि के चलि हाँ गेलै? दोसर बेर अबिह ने तऽ देबो। आ पैसो नहि छलै तऽ दोसर घर से मांगि के लऽ लियै, तऽ कहलियै खाली हाथ केना जैतै। आहो भैया, 10 रुपया देलक देलक? ओहो ताबे बोहनी कहलको न जे बोहनी करलको तऽ राखि ले चुपे चाप, ताबे दोसर बेर अबिह ने तऽ देबो। साल में एक दाँत तऽ रक्षाबंधन आबै छै, आ हम कोन मुँह लए के जेबै अपन साउस लगन? दसे बड़ दिन बड़ाई जेबो करके तऽ आयल लेने छी। अयबो, हमही ने अयबो। अब हम केना करियै भैया? कहै छै जे हमही ने एबो साड़ी। की हेतै? जाके कहबै साउस के हमरा 10,000 लागी साड़ी कीन के राखले छै, आनि देतै भैया। की करबै? हाँ गे मौगी, गे मौगी। की भेल अहाँके? की मौगी मौगी करै छियै? हमरा माय ला तऽ तू बड़ा छर्रा छोड़ना रहे। चुपचाप अखन चल घर, नहि रहबै ना। भात नहि ओते रिसेतै, बैठू ना। कहलियौ चल, तोहर बेजती तऽ हमरो बेजती ना। भात नहि खेबै? कते की खेबै? एहिठिना खाय वाला रहलै कते अरमान लकड़ी के मालिको के काम करऽ पड़तै कि नहि करऽ पड़तै? जकर लए के एलियै यऽ झमकौआ चीज सब, फरमाइश वाला रास की हमर बहन से नहि बहाना देली। चुपचाप चलू। ले भैया। बैठू ना, बाद में 10 दिन में आबै छै लेने अयबै। भाईजी, अहाँ को तऽ नहिए बाजू, हमरा ई दू प्राणी के मैटर छै। जेहन केलक ने बहन तेहन पेलक। बैठ ना, नहि जोन अहिना कहै छै। आब की करबै? चल गए, हम छोड़ि के चल जाइत रह। जगह करबी। आ मेजबान चलि जेतै तऽ हम केना रहबै? जाइ छी हम। रह ना, ओकरा हम मना लेबै। साँझ जेबै, दारू पिया देबै, अपने मानि जेतै। नहि हो भैया। हे, तू नहि बुझै छी, कनि गेला रिसेतै। जहिया ए, जेबै कि हम जायब? हे, रहू ना, बैठू ना, एकटा जहिया गप भौजी छै अहाँ आयत ने सब। तहिया आयब भैया, जाइ छी अब घरमे। खोचरी जे बनेलहुँ ना, पैसा ना। राखल ओ रहिए गेल हमर। ओ रह ना। बैठ ना, ओकरा कनिए गेला मना लेबै, बैठ ना। बड़का अरमान वाली रे, बड़का अरमान लाग गेल रहिए। ये जेबै कि भैया या जाइ छी। चलू। एके दाइ, रुक ना गे, नहि जो ना। ये की ताके जो उलट उलट ओकरा दिशा। अयबो। हाँ तऽ एक नहि भात नहि खा लेन तब जिया। नहि खायब, ओतै खेबै हम। ए, रह ना। बाजारे में कुछो खा लेबै। जीवन सेहो खातिर की खोचरी में कहू तो जाइ छै केना? कहलियै एना एना खोचरी हमर एना रहि गेल। आ मुँह नहि चमकऽ हमरा पर। कहलकै तऽ आनि के देबऽ। आनि कऽ देबऽ, आनि कऽ देबऽ। चल। घरेमे केना बैठ रहलियै घरेमे? हमरो बहिन आब हेतै कि गेल हेतै, कोन ठीक छै? तब अहाँ की करबै? अहाँ कुछो नहि करबै। अरमान भेल, खाली खर्चा करू ने। फरमाइश वाला राखी लागै छै। भरि रास्ता हमरा खाली ताना मारू। ताना की ताना तऽ अहाँ सुनेलियै यऽ। दुनिया की कहतै से पहिले कहू तऽ। कथी कहतै दुनिया थोड़ी देख लिअ जे केहन घरवाली ओकर रहै, एकटा बहिन आयल छै आ तकरो राखी नहि बना देलकै। मन लागि जा बुझलियै ने। हाँ गे my गे my टांग तोड़ देलकै बजर खसुआ चल पिट्टा कोन मजर खसुआ छलै नहि छलै। यौ अहाँके साइकिलियो नहि सम्हरैया, उठो तऽ की भेल, उठू ने यौ। कि my गे my कतना खून बहै है यौ। गे my गे my की भऽ गेलै हमर घर। उठू। टूटि गेलै गो। आइ यदि मोगी तू हमरा बहिन से राखी बान्ह देती तऽ ई हमर हाथ नहि कटती। गलती भऽ गेलै हमरा से। सब तोरे छी। चलो हम साइकिल उकड़ के आबै छी। बैठो। डॉक्टर लग लऽ जाइ छै, बर्दाश्त करू ने कनी देर। आके देख के चलाइल पड़ैया ने साइकिल, कतऽ कने चलै छै, नीक से चलाओ गा, नीक से चलाओ साइकिल। मम्मी हँ कहाँ आबै छौ भैया? गे केन गेलियै गे, ई लटकी मौगी नेना ने चलि गेलै ओतऽ गाम गे। कहलकै पेड़े से ओकरा दए कऽ गाड़ी पर चढ़ा कऽ हम घुरि जेबै। गे मम्मी भूख हम तऽ बुझे तोरो से भूखले छियै, साँझ के 3 बजल जाइ छै, कखनो एतै भैया। ओकरे इंतजारमे छियै जे आब एतै तब एतै। मौगी छै के लाट झामर वाली, नहि देखै छियै लाट झामर वाली। बहुत की भेलो गे? की भेलो? की भेलै गे? रास्ता में आबै छलियै ओने। एगो की भेलो गो? ई हरा संगनी कतऽ लए गेलो? की खेलको गो चौरी? कजा जेतै भैया तब एतै रखा बांधबै हाथ। कोन हाथ टूटलो गो? एगो कोन हाथ है? गो जे हाथ में हमर बेटी रखा बांध के से हाथ टूटि गेलै गे। आब गई में आगे बांधि देबै। गई हरा शंखनी गई कतऽ लए गेली हमरा गजा के कतऽ हाथ तोड़ि देली गे। जई हाथ में खाय वाला हाथ में रखा एगो लए चल बाजार। राखी नहि बान्हली तऽ भेलै गे। गई हमर बेटी नहि बान्हलकै ओहि हाथ में ते हाथ टूटि गेलै। एगो बाबू एगो काका एगो काटे खून गेल छौ बाबू एगो। आगे करके कैस गेल छै ये माय, चलू ने लागे। एगो एगो हरा चले शंखनी भैया, कथी चलो, लए उठ गेली। ना। आ हमर बेटी हर हर कट कट केलको तू लए के चलि गेली ओहि हाथ में रखा मिल गेलै हाथ नहि टूटि। कथी भेलो? काम करले कथी ले गेली? पैसा ले नहीं, लेली? हमरा यहाँ हमर बेटा मरे हाथ टूटि गेल छै, ओकरा कोन सा दहाबो छै। एगो खाली लए चल लगो बाजार। कथी भेलै? हाथ टूटि गेलो? एगो हाथ यार टूटि गेलै एकरा लए। ना ना उठो उठो उठो, चलो उठो। एगो तोर जिंदगी बदल तोर। अगर चल जाए अगर जीतो भैया के परो साल बारी एगो बाबू के पूरे आग में दगी गो। चलो चलो हॉस्पिटल चलो, गाड़ी निकाल रे, गाड़ी निकाल। एगो म्या एगो ई हमरा शंखनी हमरा खटर खटर केलको, हमरा बेटी के रखा नहि बान्हल देलको। या देखी खाइए वाला हाथ टूटि गेलै बान्हे वाला गो। अरे की करबै गो बाबू। ई रक्षाबंधन के सबके शुभकामना। आ हमर वीडियो सबके जे नीक लागैत लेकिन लाइक सब्सक्राइब जरूर कए दिए, शेयर ओहो कए देब आ लाल बटन सेहो दाबि देब, कोइ भूलिए नहि। बड़ी आसान लगै छै अगर चुट सिना दाबि दिए बाबू भए जेतै। दाबै लए नमस्कार। पैसो नहि लागत। नमस्कार।